दही जे परसै छथिन से मनोज भैया के सार छथिन, दुलरुआ सार छथिन, राघोपुर से एलखिन हेँ, किराया पर मटकुरी वाला दही बांटि रहल छथि। देखियौ अहूँ सब। हम सब तमाम मित्र अहाँके जा रहल छी, मित्र छै सब आदमी छी। कतऽ जा रहल छी? भोज खाय लए। कतऽ? हम सब जा रहल छी सिजौल। सिजौल? सिजौल जा रहल छी। मनोज मनोज भाई छथि फिल्म डायरेक्टर से। हाँ, हुनकर माता राम के निधन भऽ गेल छनि। हाँ। आब आइ जे छै से आबि गेलै सोनू भाई। जयबार भोज भऽ रहल छनि। हाँ। गाड़ी चलबै। काल्हि हमसब नहि पहुँच पायल रहियनि। किनका पर भेजै? आइ हमसब सबगोटा जा रहल छी। हाँ। इतिहास गवाह छै जे मैथिल ब्राह्मण भोज खाय लए कतौ जा सकैया। वीडियो में बनल रहू और हम सब जे भोज खायब ओतऽ कहाँ दूर सुनलियै 21 गांव के जवार छै। हम सब सिजौल गांव में आबि गेल छी आ जे केओ अगर नाम नहि बुझैत हेबै तऽ संदीप फाउंडेशन एहे गांव के चाचा छथि अहाँ सबके। हाँ, सिजौल में आइ काय गांव के छै जवारी? 14 गांव छै। अहाँके माता श्री के। हाँ, हाँ, माता श्री के। बादशाह में 14 गांव के जवारी छै। 14 गांव के छै। आइ हमरो सबके सौभाग्य प्राप्त भेल मनोज भैया के घर पर। 14 ग्राम के ब्राह्मण भोजन छै, जवारी नहि छै, ब्राह्मण भोजन छै। अच्छे, अहाँ सबके की जवा? हमरा सबमे तऽ ई होइ छै जवारी भेल। जवारी सब में छै, लेकिन एकरा सब गाँव नहि ने छै। तऽ एतै ब्राह्मण भोजन भऽ रहल छै। अच्छे, ब्राह्मण भोजन होइ छै। नहि, हमरा सबमे जेना होइ छै 2 4 5 गाँव रहल तऽ ओ जब जवारी एकरा हमरो सबके होइते छै तीने सबके चारि गाँव छै। जवारी। हाँ। 3-4 गाँव छै। हाँ। लेकिन ई एकदम हर जगह से ब्राह्मण के एतऽ भोजन के आयोजन छै, हर जगह से ब्राह्मण सब एला है एतऽ भोजन करै। अच्छे, ब्राह्मण भोजन छै। तऽ कए बजे के बीझो छै? इहो तऽ 6 बजे के छै। 6 बजे के। की आनंद बाबू? यौ, सबसँ पहिले तऽ मनोज भैया के माता राम के पुनः श्रद्धांजलि अर्पित करै छियनि। और मधुबनी में डेरा पर हमसब पहुँचे छलहुँ हँ तऽ चाची के हाथक चाय हमसब बड्ड पीने छी। जे श्राद्ध कर्म छै, एकादशा, द्वादशा और तेसर दिन माछ माउस, किएक तऽ मिथिलामे माछ पारम्परिक रूपसँ शुद्ध मानल जाइ छै और ई कहल जाइ छै जे माछ पृथ्वीएटा पर भेटै छै, स्वर्गमे नहि भेटै छै। तैँ मैथिल ब्राह्मण माछके बड़ा प्रेमी होइ छथि और शुभ और अशुभ दुनू घड़ीमे माछके उपयोग होइ छै। लेकिन जेना श्राद्धमे सेहो माछके किछु उपयोग किछु होइ छै। लोक अहाँके ज्ञानो देबऽ लगै छै सोशल मीडिया पर माछ के बारे में। देखियौ, जकरा जतेक ज्ञान छै ओ अपना स्तरसँ अपन ज्ञान सोशल मीडिया पर बघारै छै। प्रोफेसर पहिले नीट क्वालिफाइड कऽ कऽ होइ छलैए, ओ की कहै छै ओकर जे पी एच डी करै छलैए। आब प्रोफेसर करै लए होइ लए पढ़ऽ नहि पड़ै छै, आ 5वां पास सेहो प्रोफेसर भऽ जाइ छै आ सोशल मीडिया पर लाखों प्रोफेसर भेटत अहाँके। मैटर ई नहि छै कि जे ओ की सोचै छै। मैथिल ब्राह्मण ब्राह्मण किएक ब्राह्मण छै, एहि बातके बात हेबाक चाही। ब्राह्मण एहि दुआरे ब्राह्मण छै जे ओकर पूजा पाठसँ लऽ कऽ आओर श्राद्ध कर्म तक सबटा एकटा विधि व्यवस्थाके तहत होइ छै। आओर अहाँ देखने हेबै जे श्राद्ध कर्म जखन होइ छै तऽ खरहीके घर बनै छै। सत्य बात। खरहीके घर एहि दुआरे बनै छै जे आदमीके वास्तविकता देखायल जाइ छै जे अहाँ लगमे जे महल अइ, अहाँ लगमे जे अटारी अइ, अहाँ लगमे अरबो खरबोके जे सम्पत्ति अइ, सब एतहि रहि जायत। अन्तमे ओ खरहीके घर अहाँके सङ्ग देत आओर ओही खरहीके घरसँ अहाँके मुक्ति प्राप्त हैत। तऽ मोटा मोटी लोक की सोचै छै ताहिसँ मैथिल ब्राह्मणके कोनो फर्क नहि पड़ै छै। मैथिल ब्राह्मण की सोचै छै एहिसँ दुनिआँके फर्क पड़क चाही। की राणा बाबू, जिलेबी है की कथी कहै छै ओकरा? अमृत। अमृत यार। चंद्रकला। चंद्रकला भोज में है आ बहुत दूर हम सब आयल छी सिजौल गांव में। सिजौल गांव में छी। सिजौल गांव में एतऽ 14 गांव आइ खेता एहि जगह पर। धीरे धीरे लोक सब छथि एतऽ तिल के अचार भऽ रहल है। आरो ओहियो कात में छथि लोक सब। भाग हमर सबके जे हमसब डायरेक्टर साहब कैमरा चला रहल छै। डायरेक्टर साहब कैमरा चला रहल छै। हाँ, भाग हमर सब्जी सबके। सब्जी सब्जी। लोक तऽ आनंद बाबू, लोक तऽ एखन कम से कम 400 आदमी हेतै। तत्पश्चात ब्राह्मणके जे अपन कर्तव्य छै, ब्राह्मण कर्मके बड़ा पूरा करै छै और जे 16टा संस्कार छै ब्राह्मणके। 16 संस्कारमे ई सबसँ अन्तिम संस्कार छै। तत्पश्चात जे श्राद्ध कर्म छै, एकादशा, द्वादशा आओर तेसर दिन माछ माउस, किएक तऽ मिथिलामे माछ पारम्परिक रूपसँ शुद्ध मानल जाइ छै आओर ई कहल जाइ छै जे माछ पृथ्वीएटा पर भेटै छै, स्वर्गमे नहि भेटै छै। तैँ मैथिल ब्राह्मण माछके बड़ा प्रेमी होइ छथि आओर शुभ आओर अशुभ दुनू घड़ीमे माछके उपयोग होइ छै। पांच रंग के मिठाई संगे संगे मटकूरी वाला दही सेहो है। बहुत सुंदर व्यवस्था है। एनाहियो फिल्म डायरेक्टर साहब छथि, तऽ हुनकर व्यवस्था थोड़े थोड़ खराब रहतै। दही जे परसै छथिन से मनोज भैया के सार छथिन, दुलरुआ सार छथिन। राघोपुर से एलखिन हेँ जवार में परसऽ लए दही। अच्छा, किराया पर मटकुरी वाला दही बाँटि रहल छथि। देखियौ अहूँ सब, पूछियौ ने।